बौआ या फूलो फूलो माय ये के माय गोर लगे खुश रह सोहाग बाती के कहबो नहीं कैले अबै छी कहियो एहिना मन भेला बेटी सब भेटा के हम तऽ चलि अयले केना छै हाल चाल केना छौ ठीक छै माय ठीक छै मन ठीक रहै हो ना कथी कहिया 3-4 दिना तक खाए उठल नहीं भेल फेर आब दवाइ बीरो खेली आ मन मुदा तोरा थायराइड बढ़ गेल देखी के देखी समधी बचबै हे ये समधिनिया या या अबै छी ले धरते बेटी कनिका भेंट कऽ लै छियै गे माँ न आयल छै हमरा घरे आ जेबे पड़ोसिया कक्का के घर अगर हो तऽ अपने हो ना कनिका भेंट कऽ लेबै की ककरो या या अबै छी माइयो है न केहन है ई कक्को हम अकेले रहै छी तऽ बजबो नहि करिया हमर माँ अबिते बजा जल्दी आइए गे हँ कहथिन केना छथिन बैसू ना बैसू ना कनिया बैसे लागी लऽ के आबऽ तऽ बाहर कोनो बात नहि बैठ रहली केना छथिन ठीक छै अपन कहू केना छियै हमहूँ बड़ बढ़िआँ छी अयबे ने करै छी समधियाना दिसन की कहू फुर्सत नहि मिलैत रहै केना है बौआ ठीक छै हाँ ठीक छै बैठू ने यहाँ बैठू बैठू ना या अहाँ कहै छी तऽ समधिना एली पानी पानी आ चाय दह ना हाँ याद दै छी काली हमरा घर एली तऽ तब व्यवस्था करबा दे हँ, तऽ व्यवस्था कथी केकरा घरमे छै ई जाइ छथिन तऽ हम नहि दै छियै दै छियै तऽ सब चीज तऽ अरे हमर बेटियो बनैने एना करिहे ने जे तरुआ बघरुआ होता से हमरा घर के दो तरुआ कहाँ माछ के पलान मैं गोर लगी छै ए, खुश रह खुश रह आ, हमरे जमाई के साथी छ है ना हाँ संगे संगे पढ़ै छलियै देखी संगे संगे पढ़ै छलै हमर जमाई विदेश चलि गेलै अहाँके बेटा अही रहि गेलै हाँ जा कोना? चाय चाय लगै छै जइबो हे? जल्दी। आय हमर बेटी हल्ला करती आब चाय पी लिउ ना तकर बाद में चलि जाय माय कोनो बात नहीं ई घर वो घर कोनो फरक अरे ई घर उ घर फरक नहीं अहो रह सक छै अहो खा पी लेब ना कोनो दिक्कत नहीं फूलो भोजी कुछो नहीं बजतै हाँ हमरो जमाई के एहने सोच अहूँ बेटा के ओहने सोच अभी तक नहीं एलै हे भगवान हमरो माय केहन है ककरो जरे मिलान भऽ जाइ एकरा गे माय गे यहाँ ने के खाना खा ले ना तब जाइए बतियाय रुक ना आबै छियै ओखनका समधी से बतियाइ छी हम खा ले छियो मने ठंडा भऽ जेतौ गरम नहीं करबो हम जो बेटी बचो हमहूँ सुनलियै बचबैया चाय पी लू ना या ये ले ये लगले चाय पी लेबै आ तब जे छै चबै खाना खाय लए आबै जाइत रह अहूँ सब पीबू ने अहाँ सब पी लेबै अहाँ गेस्ट छी ने दादा हाँ सुनू ने माय राति में अहिले चलि चलि आयब सब कोई अकेले बैठ के खा लेब बाबू माछ मंगा दी हम मंगा दही ना 4 किलो हाँ मंगा दे। ये अबै छी अबै छी जाइया बजबैया आये भौजी आय सुनू ने उ जे अठवा भैया घरे जाइत रहे मोटे मोटे मौगी से अहाँ के माय हाँ हाँ माय तऽ हमरे है लेकिन ये जे मोटे मोटे कहै छै ओहन मोटायल कहाँ है बेचारा हमर माय तऽ बड़ सुखायल है पहिले मोटायल छलै दल दल हाथी जकाँ करै छै अभी न देखैत रहे जे खाली ओकरे घरे खाय पियल बैठैत रही बेसी जाइत रही ओकरे घरे तऽ वैसे अहाँके कथी छाती फटैया नहीं भौजी छाती नहीं फटी उ माय है अहाँ के खाली देखै छी ओकरे घरे ताहि दुआरे कहि देली तऽ कथी भऽ गेलै कोन बड़का बात है पड़ोसी है तऽ जैतै नहीं कुछ माय हमर कहिया कथी चलि गेलै आब बात करी अखन बेवकूफ सब एकरा सबके देखल नहि जाइ गर्मी पड़ै बाबू हाँ कनिया कहलियै आइ हमरा मौसी बेटी के बियाह है तऽ ओतऽ के जेतै जा के जेतै तोर मौसी के बेटी के बियाह है तऽ तू ही चलि जा ना सबसे बढ़िया नहीं बाबू हम नहीं जायब हमरा कोनो दोसर काम है अहीं चलि जाउ ने हम हम नहीं जेब बाबू चलि जाउ ने नौते दिए के तऽ बात है जाउ आ चलि आबे के बिहान भने हमरा मर मर मेजमानी में जाइत नहीं बढ़िया लगे आ नहीं होया तऽ छोरा के कह हम नहीं कह जेबे अहाँ अपने कहियो हमर बात मानै बाबू छियै। कथी भेल केला हल्ला कर छला तऽ ओते टंडेली मारै छी तऽ कथी करू घर में बैठ के कथी करी आरती करियै कनिया मौसी बेटी के बियाह है जो नाता पड़िया के ए हम नहीं जाइ छी हम पहिले तीसी मना कऽ देने देखलिए बाबू देखलिए अपने जिद धैने रहते नहीं कहाँ जैते हाय रो घर में तो बैसले रहबे आ ओहि अनु तो बैसले रहबी त की हेतै चले जेबी त आई हो, हम देखने सुनने नहीं छी, कोन दने जाई कोन केना की होते हमरा कुछो पता नहीं, आ तब हम केना जेबै खाता? सार के आदमी पूछते पूछते पटना से दिल्ली चल जाए आ तू ओतही कहै छी हमरा नहीं त जाल। हम नहीं जेबै। चुपचाप चल जो। हाँ, अपने जिद धके रहू ना। अहाँके खानदान में केकरो कुछ होइया तऽ हम जाइ छी देखऽ लागी, हम मान ताप सब चीज कऽ दै छी, आ हमर के होई तऽ अहाँ नहि जाय। आबऽ दियौ, आबऽ दियौ। आब अहाँके कोनो लड़ जड़ जे घर में आयत ने कोनो गेस्ट तऽ हमहूँ नहि देखऽ वाला छी, हमहूँ वैल्यू नहि करबै केकरो। बस देखली, देखली आय घर में देख झूठे के लड़ाई दंगा नहीं कर, चुपचाप भला आदमी के काम हो तो चल जो, ना तो कोई दिया गा। अच्छा ठीक है, लावा लावा चल जेबै। होते लका आइ गए सब के सब आइ गए। मन थाकि गेल, भोरे निकलली अभी तक नहीं पुगलियै। कोन कोन गाँव कोन कोन गाँव हेल लेलियै, केकरो देखबो नहीं करै छी, केकरा से पूछिए हम। कहलिया हाँ। नोचपुर केनी है? नोचपुर? हाँ। कोनो काम है? अरे वही है, नौता लगे जाइ छी। कहू ने केनी कते दूर है यार? अगाड़ी से जाओ। हाँ। अगाड़ी से जे है राइट साइड घुम जाए। Right side? हाँ, राइट साइड जे एकटा रोड है। हाँ। आगा जाके ओहिमे अहाँ घुम जाए। तो नोचपुर चलि रहतै? हाँ, सीधे चलि जायब ना, रोडे रोड नोचपुरे गाँव में अहाँ पुज जाए। ओ, कते किलोमीटर होतै? है तो 4 किलो जति है, 4 किलोमीटर। अच्छा लिए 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 लिए, धन्यवाद धन्यवाद। ल ल, thank you. बाप कंठ पूरा सुई गेल हबा, हिम्मत नहीं करे संग चलबा के। कहलिया? हाँ। नोचपुर के नहीं है? नोचपुर जेबै? हाँ। है, बहुते आगू चलि एलियै अहाँ। आय? पाछुए है नोचपुर। बाबू यो भाई साहब यो। हाँ। यो भोरे से बुआइते छी, 4 बज गेलै, 4:30। है, कहाँ के केकरो रास्ता में पूछल नहीं भेल? एक आदमी कहल के 4 किलोमीटर है। आ देखी छी गाँव है, बेनी करी है। बुझाय झूठ बोल के अहाँ के दोसर रास्ता धरा गेल। पाछुए जाओ। पाछुए जाय पड़तै? हाँ। 1.5 किलोमीटर पाछू जेबै ना, हाँ। तो लेफ्ट में एगो रोड होते। अच्छा। पिचिंग है। जी धन्यवाद। नहीं तो केकरो से पूछ लेब, जाओ। ए बुढ़वा के कहै छलियै हम नहीं छी देखने, हमरा नहीं पठाबऽ, भुतला जेबै तऽ नहीं, जो ना जो ना, पूछते पूछते के हम दिल्ली आदमी चल जाए, एतबा दूर हमरा नहीं आवे भगवान। के नहीं जाए, ओ दूटा रास्ता है, सार परेशान भ गेल। हाँ, ई तो फूलो भौजी के माय है। जाइ छी एकरा ला कनिका आराम कऽ लेब, पानियो पी लेब, चायो पी लेब, तब जाय। सार मन घोर भऽ गेल। छिट्टी केना उखड़ि जाइ है से नहि जाना। प्रणाम। खुश रह, खुश रह। कतऽ जाइ छी? हमरे करे किया है ना? हाँ। ओकरे बहिन के बियाह है की तैले नोचपुर में। ए, फटलावा घरे जाओ। हाँ, फटलावा घरे। उआ एहि बाटे रास्ता है, कनिका दूर आगा जेबै ओहि टोला पड़ै है, बर के गाछ भेटत, आ ओहिसँ 2 कदम अगाड़ी शीशो के जे गाछ होतै से फटलहबे के दूरा पर होतै, अपने देखबै ढील डल भेल है, वही ठमन घर है, चलि जा। चलि जाओ। भगवान हो भगवान, देखी तो एकरा से भेटलियै तऽ हम खुश भेलियै, एते थाकल हारल आयल छलियै, आ ई हमरा से तेना बात करियै जेना हमरा चिन्हबे नहि करियै, अनजान आदमी जी का। चलि जाओ ओहि टोला पर है। ए हमरा घर गेल छलियै तऽ घैले के घैले चाय पी छलियै, आ साला ई पानियो लागी नहि पुछलक। आ रातिमे माछ आनि के खिलिया, हाँ 4 किलो माछ अकेले बैठ के खैलक साला। चाय के तऽ बात दूर है, एते प्यास लागल हवा, पानी तक नहीं पुछलक। कोई बात नहीं, कोई बात नहीं। और गाँव में उतरल तब देखल। केहन बेहुदा किसिम के आदमी है, बजेबो कैली तऽ नहीं बजलै। ई जान गेल कथी के घमंड है, बा हमहूँ नहीं बजेबा। बौआ गे फूल देखी घरे नहीं है कोई फोनो नहीं लगे है बौआ गए समधिनिया देखी गए ये समधी पटदावर देख ली हे हे मरे या वहाँ के बेटी बुझाई नहीं है घरे कत बाद गेलै या हाँ बात गेल है आते हो रे की या। कहू समधी थकल ठहिया ले लिया हाँ ये लिया जाओ नमस्कार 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 ठीक छी ना हाँ ठीक छी बड़ा बढ़िया अपना कहू बड़ बढ़िया है कन्या हाँ बाबू कले पानी लेके आवा मेजबान के स्वागत कर ये गे अब फोन छलिया केने भोर ने नहीं उठलैया अच्छा कोनो कहलिया बात जाइ छी आ अखनी घरे नहीं इहो तो अपने घर में हाँ से तऽ है लियो पानी से तऽ है दादा पानी ए ए उठो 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 ना पानी लो ना कोई जाइए ना बहुत ए ए पानी हैं? सार समय गेल छै घर में मेजबान आयल है तकरा एना बेइज्जती करतै ई ई मेजबान है ई मेजबान है मेजबान। ई महाकपटी आदमी है कह दिया गई चुप ना ए, चुप। से बजै छी जेने से हम नहीं बजै छी अहाँ सब एकरा नहीं चिन्ह लिअ ई ई सब केहन नहीं आदमी लेकिन हम तऽ चिन्ह गेल छी एकरा ई केहन आदमी है मुँह उठा केना चिन्ह लिअ लाज शरम नहीं भेल अहाँके गाय तऽ ई आ गे बेटी गे बेटी गे बेटी इज्जत लूटि लेलकौ गे बेटी ई जते कहाँ बाप रे बा गाय दौड़ गए कथी भेलै गे हमर माय के आबै छियौ गे ए कथी बजा कहलक का मार के कथी भेलौ गे आ कथी भेलौ गे गे बजा के समधी एतऽ बैठा के इज्जत लूटब भैया हे। अपना गई। बेटा से ए अहाँ सबके कोन कोन इलाज होइए बूढ़ वृद्धा के अहाँके कोन कोन अनुशासन है नहीं कुछो कलकै हम आइला छिखार भेलै ये चुपू अच्छा हमरा अनुशासन नहीं है हमरा सिखबी छै अनुशासन ई बूढ़ वृद्धा है तऽ नहि मन तो है एकरा पहिने लगे डेंगैती ऊपर से नीचा तक सार के के दिमाग हो कि नहीं घर में मेजबान आयल है त तू ओकरा बेइज्जती केला कर छी रे बाबू ठीके बात कहलिए एकरा सबके दिमाग नहीं कोढ़ीवा के चुप अहाँ की जाने गेलिए हैं एकटा बात कहू तऽ ई जे अपना घरे अबिया तऽ कते मानदान करै छ त करबै ना पड़ोसिया के मेजबान हमर मेजबान हाँ। मेजबान भगवान जी का होय हाँ। पैसा ना दै छो पानी दै छो चाय दै छो खाना हाँ। खियाबै छो हाँ। हैं लेकिन ओहि दिन जे हम हाँ। एकरा मौसी के बेटी घरे जाइत रही हैं नौता लके पूरा भूखे प्यासे परेशान रहे भगल पूछते पूछते गेल लेकिन देखले नहीं आ एकरा देखलिए हिनका के देखलिए तऽ हमरा एकटा मनमे हौसला पैदा भेल कहलिए हाँ आस जागल हम पुछलिए जे हमरा फटलहवा घरे जाइके तऽ कि नहि ओहि टोलामे जाउ ने हाँ, तऽ देखा देली ना रास्ता देखा तऽ देली लेकिन हालत देखली हमर मुँह कान पूरा सुखल साखल भोरे के निकलल 4 बाजि गेल आ प्यास कते लागल एक लोटा पानी तक नहीं पुछलक हमरा रोबै के की हालात में ममा मलका धार ले धैले पेला दे छी समधी परेख नहीं सकलिए हम गे बुढ़िया गे एकरा घरे भरि दिन आबि कऽ चाय पिए छै पानी पिए छै राति राति में आबि के माछ तोड़ै छै तखन परख लेले आ एकरा एकटा पानी के लागी तू नहीं परख सकले गे थू हाँ ये एकर तो इंसानियत नहीं हवा लाज शर्म नहीं होया यहाँ क्या नहीं बुझलिए ताहि दुआरे है कथी ने बुझलिएगा आ हम एकरा से रिश्ता नाता नहीं रखबे अहाँ अपन घर जाओ कनिया आइ फूल कनिया लके जा हमरा घर दोबारा नहीं आई हाँ लके जाओ नाम पुरा देने हमरा नाम पुरा देने एक नंबर के संस्कारहीन हब बुझलिए अहाँ अपना मतार के संस्कार सिखैयौ पहिले लोग मतारी बेटी के संस्कार सिखबै छलियै लेकिन आब देखो एकरा संग संग मतारी के बेटी संस्कार सिखतै खेबे करते आब चलू ना आब जे देखब तऽ पलंगरी पर बैठा चाय देब एहने करम के जिकर है कनिया चुपचाप ल जा मतारी के नहीं तो वो तो बात कर देबी एक नंबर के लोभी आदमी हवा अहाँ के घरे ई खाई पी ला अभी आरो कुछ ना नहीं चुप हालांकि तो एबे कर मुंहो से बैठल निकलक हमरा कते केना आइ तऽ खाली माछ तोड़ै छलै गे बाबू महिला तो ना लाठी लेके हुचका ए, ओहि दिन तोरा पितला रे हमरा आ तोरा बहो पठा देना जो ना देख रे पूछते पूछते चलि जेतै आ एहन आदमी भेट गेल कि ले हम किया नहीं गेली कोन कुत्ता जका दशा होता ना कैसे वही के छलै ओकरा साथ भाई एक नंबर के अपने